रहल छै। गइले कनिया, पागल भऽ गेल है क्या? नुआ राखल देह पर। गइले, टूट गइले, टूट गइले हमरा भैंसुरो के चश्मा, टूट गइले हमरा भैंसुरा के केसवा उड़ गइले। कंजूस मक्की चूस बुढ़बा, वृद्धा पेंशन वाला पैसा बैंक से निकाल के कहाँ रख रे? आय हाय, ओए होए। बुढ़बा, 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 आय बुढ़बा। हैं? के? देखते ना, घर में बड़े मोट के सांप छै बिछौना पर। बिछौना पर सांप हाँ, छै? गौवा सांप छै। कोन सांप छै? गौवा सांप छै। बाप रे, कथी कतऽ छै? कतऽ छै? चल तऽ। घर में छै। घर में। कहाँ छै सांप? कहाँ छै? केम्हर छै? कहाँ छै सांप? कहाँ छै? हैं? एम्हर तऽ नहि छै, नहि छै सांप, सांप नहि छै एम्हर। कतऽ छै सांप? कनिया, पागल भऽ गेल की? पागल भऽ गेला? नुआ राख, नुआ राखल देह पर। बहुते लाज लगै छै एकरा आ बहुत शरम लगै छै। देखा, हटि कर। आब देखू के एकरा। आ, कनिया, ई की करै छै? की करै छै कनिया? ससुर जी, अगर सीधी उंगली से घी न निकले ना तो उंगली के टेढ़ा कर लेबे के चाही। गली टेढ़ा कर लेबे के गली फट जेतै कनिया, छोड़ा, छोड़ा ना। कंजूस मक्की चूस बुढ़बा, वृद्धा पेंशन वाला पैसा बैंक से निकाल के कहाँ रख रे? कनिया, 1100 रुपैआ तऽ वृद्धा पेंशन भेटैया, ताहिमे 600 रुपैआके तऽ दबाइए भऽ गेल, 500 रुपैआ मात्र हमरा लग बचल अछि। ओ तो सिर्फ 500 बचल हो रे बुढ़बा? ला ला, 500 रुपया निकाल। नहि, हम नहि देब 500 रुपैआ। हम अपन महीनाके खर्चा रखने छी, हम केकरासँ मांगे ला जेबै? हमरा जे जरूरी हैत तऽ ई पाइ नहि देबह, नहि देबह ई पाइ। जेना तू महाभारत में देखले होबी, द्रौपदी के चीर हरण भेलै, ओना यही कलयुग में तोहर धोती के हम हरण करबो। धोती, धोती कनिया, कनिया, खुलि जेतै ई चल चल के। कोनो बात नहीं, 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 कोनो बात कनिया। नहीं। धोती फाड़ के आई तोरा हम बेलंगर करबो आ 10 आदमी के बजा के आ तोरा ऊपर पंचायती बैठबो आ कहबै कि हमर बुढ़बा हमरा इज्जत पर हाथ डाले रहल, इज्जत पर। नहीं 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 कनिया, नहीं कनिया, नहीं नहीं, कर लगे छै कनिया, बाप रे बाप, इज्जत चल जाता हमार। चल जेतै तऽ चल जेतै। दैबा हो दैबा, केहन डाकनी पुतहु दऽ देला! ई तऽ जीते जी हमरा बदनाम कऽ कऽ रहत। एकरा से बचा ले हे प्रभु, बचा दते। छड़ा कन्या, दै छिया, दै। चल चल चल, निकाल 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 निकाल। दै छै, पहिले धोती छोड़ा, धोती छोड़ा, दै। ले, आ, छोड़ दे, निकाल। अरे बाप रे बाप। ला ना पाई। दै छी कनिया, दै छी। इएह 500 रुपैआ रखने छलियै महीना के खर्चा, आ ई दऽ देबै तऽ फेर महीना केना चलतै? कोनो बात नहि, कोनो बात नहि, इज्जत बचतै तऽ फेर कमा लेबै। आय हाय, ओए होए, आह, आह, यही पन सहिया के हवा कते ठंडा लगै छै गे दैया। काश से ई पनसहिया हमरा रोजो मिलती है आ हम ई पनसहिया के हवा रोजो खैती। आय बुढ़बा, आय बुढ़बा, एकटा बात तू कान खोल के सुन ला। आब कथी? अगर ई बात सब तो अपना बेटा यानी कि हमरा साई के कहला ह तो ठीक नहीं हो। तो चला, निकला निकला। नहीं कभी। आय निकला। नहीं कभी, नहीं कभी। अब एक सहिया के भजा भजा के, भजा भजा के रोजो रोजो बढ़िया बढ़िया दुकान के चीज खेबै हम। हाँ। हो बैगन बारी में बैगन बारीमे। भौजी झाड़ा फिरै छलै बैगन बारीमे। आइ तक हमरा कोनो काजमे नफा नहि भेल हन, तब हम एगो दोकान हम खोलि लेलहुँ हन। आब इहो खोललियै तऽ आब इहोमे नफा हैत कि नहि हैत से नहि कहि। माल जाल हम रखने छलहुँ तऽ गाभने नहि होइ छलै। हम बकरी रखने छलियै आ से नेरा जाइ छलै। हमरा नसीब जोड़ल छै, हमरा कपारमे अल्हुआ घोसल छै। कोनो काजमे हम तरक्की नहि करै छी। गे दैया, गे दैया, कते गर्मी छै। हम अपना नहिरामे रहै छलियै तऽ जीन्स आ टी शर्ट पहिन के घूमै छलियै, आ ई ससुरामे हमर शादी भऽ गेलै, साड़ी पहने के पड़िए हमरा। फोन करिए कहमा साड़ी खोल के फेंक दू, से नहीं। चल एली दुकान पर। कहलिए भैंसुर जी। आय, के छी? देखी ना छथिन, घंटिया के पुतोह होलियै आ पवनमा के बहू भेलियै। अरे तोरी के, कनिको लाज भेलै हन? केना ठाढ़ छै से नहि कहि। लाज कथी के? हम गर्मी से मरै छी आ एकरा लाज के पड़ल छै। चले तू। कनि लाज नहि होइया भावो भऽ के आ भैंसु के देह पर फेकै छै नुआ। आय देखक देखक, बाप रे बाप, देखक हौ लोक सब हौ, कनियो लाज भाग नहि होइ छै। बाप रे बाप, लागैया हमरा बजे ई फंसा देत। टूट गइले, टूट गइले, टूट गइले, टूट गइले, टूट गइले, टूट गइले, हमरा भैंसुरो के चश्मा टूट गइले, हमरा भैंसुरा के केसवा उड़ गइले। हे, कोन खानदान के छियै? उड़ली खानदान के छी। भागलू कि नहि भागलू? भाग। ए राजा जी, एगो फोन हे, हे, हे। कइला, अपने ही हाथे हमर खून कइदा। हे, ये छुआ जाब ये, हम भैंसू लाबो है, हमरा तऽ बच्चा गंगा घाट ले है पड़ो। अरे टकले भैंसुर, आजकल फैशन का दुनिया है। अरे भाबू भैंसुर में लाज धाक थोड़ी होता है, सब चलता है। कहते हैं भैंसुर जी, क्या क्या सामान है आपके दुकान में? हमको दुकान में देखिए, कुरकुरे है, नमकीन है, शैम्पू है, आ तेल है, ठंडा तेल है, माथा पर लीजिए तो कुल कुल के तरह जीते ठंडा लगेगा। आ चूड़ी लीजिए, चूड़ी है, आ तकर बाद ये चिप्स है, और है अगरबत्ती है, एकदम खुशबू मारेगा, बढ़िया बढ़िया मारेगा। अरे टकले, तू इतना फास्ट बोलता हो तो हमको पते नहीं थे। आ, पाउडर है, लीजिए, पाउडर है, पाउडर। ठीक है, निकाल के लाइए। देखिए पाउडर, ये पाउडर लगाइएगा एकदम ठंडा ठंडा लगेगा। ओए माँ, हे, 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 ठंडा हे, ठंडा हे, हवा आ रही है एसी के तरह। आप मार लीजिएगा तो बिक्री नहीं ना होगा, हम भाईजी लगेंगे। आ टकले क्या कहते हैं? अरे टकले के टकले ने कहो तो क्या कहो? आ ये लीजिएगा कुरकुरे। हाँ। 5 रुपया दाम है, 5 रुपया। ठीक है, लिख लीजिए। ये सब उधारी तुधारी हमने करते हैं, नगद लाइन बेचते हैं, नगद अरे लाइन। उधारी नहीं करते तो हमको पास पाई के कमी है, सबटी पाई दूंगी आपको। आपका पैसा कहाँ से आया से? अरे मेरा ब्याह हुआ तो पैसा नहीं आएगा, मुझे पति दे रहा है पैसा। वो पति दे रहा है पैसा? हाँ। आप बिस्कुट लीजिएगा। अरे सब कुछ लीजिएगा। लीजिए लीजिए, कोकोनट है, ये बिस्कुट खाइएगा तो बढ़िया लगेगा खाने में, एकदम स्वाद। ओ टकले, आप अपने दुकान में कोकोनट बिस्कुट बेचते हैं? हाँ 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 हाँ, सब रंग के बिस्कुट बेचते हैं। और सब- मैरी गोल्ड से बेचते हैं बिस्कुट। देखिए मैरी गोल्ड देखिए। एक बात आपसे बोले टकले हम। हाँ, क्या आप बोलिए? कभी मुंह धोते हैं कि नहीं? रोज हम मुंह धोते हैं, चूल्हा पर खाना बनता है ना, या छौर से धोते हैं मुंह। हैं? आप कैसे कहते हैं नहीं धोता है? अरे आपको तो मुंह लगता है चार्जर की तरह। तो लगता है तो आपको क्या देह जलता है क्या? लुबु लुबु सामान ले रहे हैं अब पैसा नहीं दीजिएगा। अरे पैसा ऐसे कैसे नहीं देंगे, ये लीजिए 500 रुपया, आप हाँ। अपने खाता में जमा कर लीजिए। जब जब हमको खाने का मन करेगा, जब जब हम आपको खा लेंगे। अगर पैसा खत्म होगा तो फिर हम पैसा दे देंगे। अच्छा, आप तब एक 5 रुपया के खाए हैं, 5 रुपया हम लिख लेते हैं। ठीक है, हम चलते ये हैं। एडवांस में हम चढ़ा देते हैं। ठीक है, चलते हैं, दूसरे ठीक दिन है, मिलते ठीक है, हैं। ठीक है। अरे तोरी के पैसा कतौ से आबै छै से नहीं कही, खाली 500 देलकै, सेहो हमरा लग जमा कऽ देलखिन 500। अरे तोरी साड़ियो छोड़ि देलकै हन। एहन मौगी छलै बेलूगी, सबके साया पेन्ह के भी घूमै छलै हन। ई साड़ीके की करू, रौद एतै आबै छै, एतै हम टाँगि दै छी। बाप रे, बहुत गर्मी छै आज तऽ काज पर हालत खराब भऽ गेलै। एना करै छी, झुनालाल भाईजी के दोकान से एगो सेवई के पैकेट लऽ लै छी। झुनालाल भाईजी, हँ? ई साड़ी तऽ हमरा कनिया के छै, ई साड़ी एतऽ की करे चलि एलै? झुनालाल भाईजी, हेलो। के छी के छी? हम। ओ पवन। हाँ, भाईजी साड़ी ओतऽ केना चलि एली? तऽ हमरा कनिया के छै। तोरे कनिया के छौ साड़ी। हमरा तो आयल छलो। हाँ। एगो कुरकुरा खा लेलको। हमर कनिया तऽ आयल छलै, कुरकुरा खा लेलकै? हाँ, तोहर कनिया साड़ी खोल के हमरा मुंह पर फेंक देलको हन। आँय? ई की बाजि रहल छी? हमर कनिया साड़ी खोल के अहाँ के मुंह पर मारि देलकै? हाँ, तो हमरा के छला टकला। टकला कहै छला अहाँके? हाँ, खूब हमरा चिढ़ाबै छलो। बुझ, कनियो लाभ भाख नहि छलो तोरा कनिया के। हैं? बुझ भाईजी, लक्षण भैंसुर आ एकरा मुंह पर साड़ी फेंक के चलि गेलै। ई मौगी पागल उगल भऽ गेली की? एतबे नहि, हमरा लग 500 रुपैआ देलकै, एगो कुरकुरा खेलको हन। कहलकै जब जब हमरा मोन हैत तब तब आबि के हम खा लेब, आ 500 रुपया एडवांस में लिख दियौ अहाँ। 500 रुपया देलकै या, लेकिन हमरा मौगी के पास तऽ एको रुपया नहि रहै छै। घर के गार्जियन हम अपने छियै, जे पाइ रहै छै हमही रखै छियै। तऽ ई मौगी पैसा लली तऽ लली कहाँ से? जाने कहाँ गए वो दिन, बुढ़िया दरवाजा बहारती थी, और जब भी हम आते थे आ प्यार से बुलाती थी। जाने का आ गई, आ गई, अरे बाप रे बाप। ओ नो ससुर जी, कम ऑन, आप गिर गए। गिर नहीं गए, गिर नहीं गए, डार मेरा फिर गए। उठिए फिर गए। बाबूजी, भटक। उठिए। आ आ आ। अरे उठिए बाबूजी, उठिए। हाँ। कनिया, हाँ, कोन बाबूजी। जन्म के बदला ल रहल छ? आँय? मिस्टेक भऽ गेलै बाबूजी। कखनो आगा से मारै छ, कखनो पाछा से मारै छ। नहि होइ छ तऽ सुतै छियै, साइकिल लऽ कऽ हमरा देह पर चला दे, सब दिन के नो नो झंझट नो नो समाप्त नो भऽ नो नो जेतै। नो बेबी नो, ऐसा काम हम नहीं करेंगे। सॉरी सॉरी, मिस्टेक हो गया। हाँ। अरे मिस्टेक तऽ कहै छै, लेकिन फेर वएह गलती करै छ। हमरा बकैस तऽ कनिया, हमरा बकैस अरे तऽ। क्या हुआ बाबूजी? क्या हो रहा है यहाँ पे? गे माय गे माय, हमर साई एलै, लाज तऽ करे पड़तै ने। हे भगवान, हे भगवान, साँके देखलकै तऽ मुँह झाँपि लेलकै आ ससुर के सामने उघारि कऽ राखै छै। ई ई कौन सा घोगतान ना हुआ? ऊपर तो झाँप ले, नीचे देखो, नीचे देखो। ओ my God, हम तो देखे नहीं, लेकिन ये साला बूढ़ा ससुर भी हमको नहीं कहा कि आपको नीचा उघा रहे हैं। ओ देखो कैसे लगता है मेरे चश्मे। सो ब्यूटीफुल डार्लिंग। आय राय सरबा राय, एहिठाम हम ठाढ़ भेल छियै आ हमरा सामने मे करै छै। ओके, सो सॉरी ससुर जी। पति जी, don't touch my body. ओ ससुर जी यहीं पर है। हाय हाय हाय, निर्लज्जी, भीतर जा, भीतर जा, भीतर जा। हाय, राय राय छाड़ा, एकरा भीतर भेज, भीतर भेज। चलिए राजा जी, घर में चलिए। राय छाड़ा, राय राय, कनिया कनिया, तो जा, तो भीतर जा। अरे क्या हुआ बाबूजी, आ, कनी बताइए हमरा ना। गप करा के छै। गप अरे करा तुम जाओ और बिस्तर लगा के रखना, हम अरे आ रहे हैं। हमको भी यहीं पर रह दीजिए ना। अरे जाओ ना, नहीं, तो आ रहे डाल हैं। तो डाल, हमरा कनी गप ठीक करा है। के। ई लो, हाँ, जाओ। ठीक है। हाँ बाबू। राय राय बौआ, कहलियौ कि हमरा बचा ले रे बाबू, हमरा बचा ले, ले तऽ मार भाई। ले तऽ तोहर कन्या हमरा मर्डर करवा देतौ, मर्डर करवा देतौ। मर्डर करवा देते? हाय रमा। कह की चाहे छ बाबू? रे बौआ, कहबो तऽ तोरा विश्वास नहि हेतौ। हाँ, कहलियौ कि एक दिन हम सुतल छलियौ हो बरंडा पर। अच्छा। तोहर कन्या गेलौ, हाँ, आ कहै छै बाबूजी बाबूजी उठू, घरमे बड़का मोटका साँप छै। तो सांप मारि देलो? नहीं रे छोरा, नहीं मारलिए। घर में गेलिए जहाँ ना सांप काटि लेलको? अरे पहले गप हमर सुन रे, गप सुन। घर में गेलिए बौआ, हाँ, हम साँप ताप ताकऽ लगलिए, आ जतबा में देखै छियै तोहर कन्या भट्ट केबाड़ बंद कऽ देलकै। आ। भट्ट दा केबाड़ बंद कऽ देलकै। तब तऽ नीक बात ई सांप तऽ घरे में पकड़ा गेल हेतै। गप हमर सुन रे। रे साँप नहि छलै हँ, तोहर कनिए जे छै से नागिन के रूप धारण कऽ लेलकै। मतलब हम नहीं समझ रहल छी। मतलब कहै छियौ ने, एके बेर फुफकार काटि कऽ एलहुँ बौआ। आ एलाके बाद जे छै हमरा संगे बलात्कार कऽ लेलकौ रे। मार बहिन। बाबू। बलात्कार कर देलकै? नहीं नहीं नहीं। अरे पहिला बेर सुन रहल छी कि महिला कोनो पुरुष के बलात्कार कर देलकै। रे बौआ, चाकू तरबूजा पर गिरे या तरबूजा चाकू पर गिरे, काटतै के? काटतै तऽ तरबूजे ना। आय तऽ बात बराबर भेलै ना, बात बराबर भेलै ना। आय फिर भी बाबू हम समझ नहीं पैली, तू कह की चाहे छै, केना जिलेबी जकाँ घुमा रहल छै? वृद्धा पेंशन वाला 1100 रुपया भेटल छल, ताहिमे सँ 600 के दबाइ लऽ लेलहुँ आ 500 रुपैआ रखने छलहुँ। हँ हँ, ओ 500 रुपैआ जे छै से तोहर मौगी हमरासँ लऽ लेलक आ कहलक कि नहि देबै हँ तऽ सीधा हल्ला करबै जे बुढ़बा हमर इज्जत पर हाथ देलक हँ, इज्जत पर हाथ देलक हँ। बाप रे, अतेक बड़का बड़का बात तऽ बाबू तू हमरा किया नहीं कहै छ? नहि, केना कहितियौ, हम डरे बौआ दऽ देलियै। आब एकटा बात कह, तो कमाइ छै तऽ हमरा तऽ किछु दै नहि छै, आ सरकार हमरा 1100 रुपया वृद्धा पेंशन दैया, आ तो जे तो सब लऽ लेबै तऽ हम कतऽ भऽ कऽ रहब, कतऽ भऽ कऽ रहब? आ कहलकै आ कि यदि हमरा घरवलाके कहबहक हँ तऽ फेर नीक नहि हेतह, परिणाम भुगतऽके लेल तैयार रहब बौआ। परिणाम तऽ ओकरा भुगते पड़तै। हैं? तू अतै छै, रुक, तोरा हम गोली छोड़बी छु, रुक तू आइ, रुक तू। देख लेलियै दर्शक बंधु, एँ एहनो एहनो औरत होइ छै, एहनो एहनो पुतोहु होइ छै। एँ बुढ़बाके जे वृद्धा पेंशन भेटै छै तहू पर पुतोहु सब नजर गड़ेने रहै छै। ई हेबाक चाही? आँय कहू, ई हेबाक चाही? ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ, एहन एहन पुतोहुसँ अपने सब बचि कऽ रहब, आ नहि तऽ कखन बदनाम कऽ देत आ की करत हँ से नहि जानि।